भाई नहीं भेलिए छी यार। भऽ गेलियै। स्केच लाग नहि बुझाय, कनि आरो पॉलिश मारि लैती। स्केच लागल है। हाँ, टिश्यू लगन, टिश्यू लगन नहीं साफ केलिए। कहले कि अहाँ गमछी लगेना न न कऽ हाँ चलू ना, घमा जाब नहीं तो बात बात में एना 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 करबै। हाँ तऽ अहाँ छेबे केलियै तऽ भऽ गेलै की। हाँ चलू चलू, लेट हुए है क्या? आ गमछा छोड़ू। हे वही रह ने दियो। गमछा ले जितने नीक लगैया। गमछा लेने छी तब ने अहाँके एना के घाम पोछऽ में होतै, रौदा लागि जाता। गमछा तऽ अहीं सबके सेवा दुआरे हम रखने रहै छी। चलू। लेकिन नीमन नहीं लगैया, एकरा ना ठीक कर, ठीक करिएगा। ए अहाँ सुंदर छी ने, हम केहनो रहबै, अहाँके बियाहो करऽ के मन करत तऽ हम बियाह करा देब दोसर। अनसुहाग जा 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 जा, कथी बजा गेलै? मतलब हमरा कोनो, हमरा कहऽ के मतलब ई छलै कि हमरा कोनो आब बियाह दान करऽ के है? अहाँ छी तऽ भऽ गेलै ने। बियाह दान नहीं करे के तो लोग शौक सिंगार नहीं करे है, फैशन ऐसन नहीं करे हाँ है। चलू, फैशन करे के। रुकू ना, कनिया के कहि दै छियै। हाँ, तऽ बोलाउ ने, कतऽ है के? कनिया एना बता अइली घर में रहते नहीं तो चल जाई वो टंडेली मारे ला। चमका दियौ से। हाँ से कहाँ पड़ती की? कथी? हाँ सुनलो, कथी से कल कल से हाँ ये कनि बात सुनो, हम कथी कहै छै तब हाँ हाँ करिह। देखो ने मुंह पर केना बुझाय जेना सात बुढ़िया के एक बुढ़िया। बना के रखने बुढ़िया जकाँ तऽ नहि लगू बुढ़िया जी। हाँ देख तऽ मुंह लागल बजे। हमरा तरफ से एक थप्पड़ मारू तऽ पहिले मारू तऽ। दिमाग नहीं छै, दिमाग नहीं छै, ससुर जना बात कर छ। कथी कहै छै से सुन, बेसी मुंह टेढ़ टाढ़ नहीं कर, मारबो मुंह में ना मुंह फुला देबो हम। खाय नहीं, नहीं खाय नहीं है कि पिए नहीं है के कि एकरा के पेट में दुख दे है के से ई बुढ़िया बनल है के अब ई दोसर के कह बना के रखते हैं। हेबे करे। खैले से नहीं होय, भरि भरि दिन जब खटबै नौकर जेहन से कथी है। रोबे के नहीं तो ई खटे काम है? नहीं करे है, काम नहीं करे है। के नहीं खटे है? वो तो देखै छी ने, आँय, हम काम जाइए एक थप्पड़ आरो मारू तो हमरा तरफ से। हम एक थप्पड़ आरो जाइए। मारू ना। मारै छी, स्थिर रहू ना। अहीं का हम खींच ले। हाँ भेलै। मुंह लागल बोलता है तो के सजा। ये न सुन, ये न सुन, कथी कहै छी तोरा हम? हम जे गेलियै नैहरा से ससुरा तऽ कथी हम काम धाम नहि करै छलियै? वही नहि खेलियै या वही ने घर परिवार चलै छलियै? आँय मुँह कोई लागल ना जे बजै मूल बात है से कहू ना, चलू ना। हम सब आबै छी घुमि कऽ, चुपचाप अंगने मे रहिह, कतौ नहि जिय, बुझली कि नहि? अंग डोलबी। हाँ, हम अंगना से कतौ जाइ छियै से। हाँ तऽ कतौ जाहू के नहीं चाही, नहीं तो केकरो कान से हमरा कान में बात चलि एलै तऽ बात ठीक नहीं होता। कई घड़ी तऽ बुझबे करै छ की करते हमर साउस, झोटा पकड़ कऽ पूरे अंगना में घिसियो। चलू चलू। मार खाय से पहिने बचेत। आ बौआ एते तऽ दिया खाइ ले। आ सब टहल कर के रखियो। आ चलू ना, लेट होइया। अइली समझा दै छी फेर ने। फेर दुकान बंद भऽ जेतै। आ अइबा कि नहि तऽ नाश्ता बना के रखियो। मोटकी धम दूसरी एक नंबर के है, केना मारि देलक। साँझ है तखन तऽ रात चले है, अपना तऽ हीरोइनी जेहन घूमे है, जेना लगैत रहे जेना 20 बरस के कन्या है। खाली अपने बारे में सोचते, पुतोह के बारे में एको दिन नहीं सोचते। हम तऽ कहि रहली अहाँ चलि जैती अकेले। अकेले हमरा नहि नीक लगैत रहै, अठारह से घुसकबैत रहै, ओहि लागी जाइ छी हम अकेले। चलू रहू। बड़ी रास्ता पर कटरम कुटरा करे छै, की बात है? है की बात रहते, तोहर भौजी जाइ छु दहा मेला देखे ला, ओकरे ला जाइ छी मेला देखबे ला। हे भैया, मेला देखा जाइ छ नै त कनि मुंह कान बचा के रखिया, कहूँ फूटे नै। फूटे नै? है कोन सार हमर मुंह कान फोड़त? केना ने मुंह कान फूटतो, ई जेना जे घसने हो ठोरंगा तेना जब बुझाइ छौ केकरो खून पी के आयल, त ई खून देख के केना ने मेला में खून होती हौ। हम ताहि दुआरे तोरा कहै छियो। है चुपू, हमर घर वाला है तो हमर शौक पूरा कर दी, ठोरंगा आन के दैये। अहीं के बहू लेखा रहती से बुढ़िया बन के रहती। ऐ, लगेबो करही नहीं ठोरंगा त कनि लिमिट से, अहाँ त लिमिटे से फाजिल भ जाइ छी। रह दियो, एके गो ठोरंगा खाली अहाँ के घर वाली लग दिया, हमर घर वाला त हमरा लागी सब रंग के आन देले से सब दिन सब रंग के लग दी। कहियो ना सब दिन सब रंग लगा के सब रंग छड़ा पटा, हम नहीं कहूँ बुझी छियै। आय हम कैला पटाब, हमरा लगिन हबे ना। सार मेला उ कई दिन के रही है, लेकिन अहाँ 2 दिन बेसी जल्दी देखो। ए त हमरा जोरे ने जाइ छी देखे कि अकेले जाइ छी देखे? तोहर दने तन तू पागल छ, तोरा कतौ कनी पानी पूरी खाई ताले दोसर छड़ा पटा के चल अतो। अहीं के घर हम वाली अपने होशियार छी, नुआ के कोरे नहीं छोड़ी छी मेला में। तब तो मोगियावा भेला तू। चुप, मोगियावा कथी, हमरा से प्यार करी ते दुआरे हमर अचरा के खुटरी पकड़ ले, अहीं सन के नहीं है से बहू के बाप के भरोसे छोड़ दी। देखो भैया, हम भौजी से मजाक करै छियो, लेकिन ई जे हो से हमरा किटान किटान के बात कही हो, बात ठीक नहीं हो तो हम कह दै छियो। है कोन बात गलत कह देलको? जे देखी छौ से त कहै छौ, बाप मतारी ऐश करी छौ आ बहू कष्ट करी छौ। चलू ये। बन जा बड़का पंच दादा, हमरा ज्ञान। चलू मेला देखो। आ जाओ ना आगा आगा चलू। ई बाप के गुलाम है। आगा आगा चलू। हां कनी मुंह सम्हार के न त सुइया डोरा लग के हम मुसी देब। एकरा सब के हिसाब से हम अपना बाऊ के लात मार के चली ना त बड़ बढ़िया रहते भुला। हम ओहन काम नहीं करे छियै से बात बुझलु। कते दिन से मर्दबो के नहीं कहै छियै त ओहो नहीं हमर दुख बुझे। जुआने में हमरा बुढ़िया बना देला। ऐसे बना नैहरा में रहै छली कते बढ़िया त खाइ पिए छली घूमै छली आ रंग बिरंग के कपड़ा लत्ता पहिरै छलियै। आ ओइ ल कुछो कहबो करै छी त नहीं आनि दै हबा। ये दुनू जे हबा मोटका मोटकी से खाली अपने लैस लम्फा में लागल रहै हबा। भ गेली आब नहीं बर्दाश्त करबै। आब त मर्दबा के कहबे करबै एते त आब दै छी तिनका हम त कहबै। कहता कते धन संपत्ति जगह जमीन हबा तब सार सब कहत रही हबा कि भुला बाबू के गुलामी करी है। अरे एक दिना मोरती तो सब कुछ हमरे होती नहीं तो सार सब ऊपरे ऊपरे हमरा ज्ञान दिया लागल। अबे कोहिबा बाप के चमचा बाप जे जे करते से से करते। जा अतै छी बैठा कहलिए my बाबू कते गेली गा? हम क्या नहीं गेली कत गेल के हीरो हीरोइनी से। आय आय कथि बोले छी कनी मुंह सम्हार के बोल। हम अपना मुंह के नहीं बड़ सम्हार ली लेकिन आप नहीं सम्हारे वाली छी। देखियो तो वही हीरो हीरोइन का सब दिन जाए हबा वही होटल में खाए हबा त कत घूमे कत घूमे। हम कथि घर के नौकरानी छियै। देखियो तो जुआने में की हाल भ गेलै हमरा। गे त तोरा कथि चाही? काजल रखवानी बनबे खेसारी लाल जरे फिल्म शूट करबे आय तोरा से मन करे आव? हम कला हीरोइन बनाब कला फिल्म शूट करब। शूट करत अहाँ के मताएर उ जे फिल्म नहीं ते नहीं का सोनी देवल के तो वही फिल्म बुझाय है के मतारे हीरोइनी रहत। गई सार बेटी हमरा मतार के बारे में उल्टा सीधा बोलबे दिमाग नहीं है। कथि है आय आरो बस भाई आरो बस भाई आय जवान में लगाम नहीं है आय बैठते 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 कथु बाजा लगी कथु बाजा लगी बोला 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 बाजू मने बोला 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 हाय कथि हाय कथि कथि के मुंह में चाप कथि जाओ हाय आओ बस हाय कथि धार बेटी कनिया के एकरा बोली के ठेकान नहीं बैठते बैठते सार बेटी कथि बाज दी है से एकरा कुछ नहीं थारी खाली हमरा मतार बाप के उखाय करत रही हमरा ला खति किनी मारवे लागी खाइ करै छ आ कथि के दुख तकलीफ दै छ। हां भौजी सेह बात कही हुए सार बेटी के कि कथि के हम कमी कर छी ओकरा कनी कही ओकरा। ये दीदी ई कथि कहत सब कुछ के कमिए कमिए है। देखियो तो बुझाय जना जुआने में बूढ़ भ गेली आय गिलटौनी के दासा बना देने है केहन साड़ी एकर मतार पहिरती हुओ। से बात त है कनिया। रौ बे ई साड़ी नहीं त कथि है धोती है। ये दीदी हमर मतार किन के देने से वाला पहिरै छी। ई घर वाला ऐतै से कि कहियो नहीं अपना मन से एकटा कुछो किन के आनि देलकै ने बुढ़बा बुढ़िया। आ ये कला ने किन दै छै कनिया के साड़ी? दो भाई पेटी में त भरल है नुआ साया साड़ी त कथि किन के आनि देब एकरा हम? आ ये पेटी में भरल बा ओइसे हम साड़ी पहनले हब। ये दीदी पेटी में कथि रहती भरल नहरे के जे साड़ी चले सिया वाला खुंदा तकलीफ पहिरै छी खाली एहने है के सब है पुरान धुरान भ गेल। हां त सब पुरान धुरान भ गेल है न त तोहर बाप जे हो जुलमा तकरा कही न कि 5 घर 6 साड़ी ब्लाउज आनि दे लागी त पहिरित रहिए। हां जिंदगी भर हमर बाप है हमर जिमा गछने नै तो सब कुछ किन के जिंदगी भर हमरे देती हूँ। हे बउआ कन्या त ठीके बात त कहिए कते दिन अहाँ माय बाप के बात करबै भले अहाँ अपना माय बाप के बात करै छी ठीक है लेकिन कनियो के बात करियौ देखी त केहन साड़ी पहनले अब अहाँ एकर दुख न बुझबै त कोन बुझतै? त एना हमरा कहू के ना भौजी कि हमरा साड़ी घटि गेल हबा लिपस्टिक घटि गेल हबा कुछो घटि गेल हबा त ई कथि कहे है कि तोहर बाऊ मतार हीरो हीरोनी है त एहि लागी अहाँ के खून लहरत कि नहीं से पहिने कहू त हमरा। किस बार कह देलकै एकरा सामान न किनाही त केकरा न पीत लहरी? बुझली भौजी कि ओकरा पीत खींच रहल है त अहाँ जेना बुझा के कहलिए तेना ओ बुझा के कहती तब ने हम बुझबै। त ओकरा से साड़ी ब्लाउज चाही नै त हमरा बाऊ के आबऽ दियौ आ 10,000 रुपया हम मंगै छियै आ चलू मार्केट आ जे जे लेती हम ओकरा से कीन देबै। हाँ त कन्या है तनी घर वाला त प्यारे से बात करी। हाँ। आ ओना सास ससुर के बारे में उल्टा सीधा बोले के कोन जरूरी? से कनी कह दियौ कथी के कमी करी है आय? आप समझ गेली ना बउआ? सार हम अपना बाऊ के कभी एक बाजी कभी 10,000 रुपया दिया लागी तू 15,000 देते। अते जमीन जे चौरी में घरारी के घरारी है से केकरा लागी है आय? सब लागी हवा। ठीके है देब त किन देब ने हमरा। अब दही खाली हमरा बाऊ माई के आ उ देबे करती ढौआ। हां देखियो तो दीदी सौंसे दे गतर गतर थुरि देलकी। ये कनिया मारल तऽ की भए गेलै, अपने घरवाला न मारलो कि दोसर मारल? न कोनो बात, आब जा, आब न मारतो, हमहूँ जाइ छियौ। ये चलत नहि, गोड़ दुखा गेल। हम अहाँके कहै छली कि हम ऑटो कऽ लै छी, तऽ अहाँ कहलियै नहि, बोलू दुनू प्राणी बोलू चलिते चलू, बोलू गप सप करै जायब। कहलियै कि से निमन लगतै गप सप करिते। नहि नहि, हम की कहै छियै, बाइक लऽ लू एगो हम। बाइक लेबै? आइये बाइक जे लेबै तऽ अहाँके चलायल होत? दर भाई के पेटे से सीख के आयल रहे, अहाँ चलते हम बाइको सीख लेबै। साचो? हाँ तऽ कथी साचो नहीं तऽ झूठ? जुआनी में ऐस नहीं केली तऽ कथी बुढ़ारियो में ऐस नहीं करब? जब अहाँ सीखे लए तैयार छियै तऽ हमहूँ घुमै लए तैयार हाँ, हम छियै। चाहै छी कि लोक के देखै जलाबी छियै, अपना दुनू। बूढ़ आदमी सब घुमि के चलि ए रे रे सुधरा कनी के रूप कहै तऽ कनिया के कथी भेलखिन से? नहीं नहीं, केकरा ई बूढ़ कहै है? ए, तोरा दुनू के कहै छौ कि केकरा? केना काम बूढ़ रहो, अखिन तऽ थोड़ा 10 पटका मारि देबो हम, से बात बुझ रहा। हम कथी से बूढ़, कथी से लड़न लड़ाई सीना में सीना। ये हाँ, आ घर वाली हमर कथी से बूढ़? मार तऽ एक तीन चारि पटका। देखै छी जुआन है, बड़ जुआन है तऽ सटि जेतै। लड़ाइए झगड़ा करे से बूढ़ा जवान भऽ जाइ छै। कैले कनिया बाजि देलक यऽ के बूढ़ है? तू बाजा वाली के रहो, के है बूढ़? आय मुंह सैत ले घर वाली के चरा। ए जान हो कला बूढ़ में एतेक बजले था। आ तऽ बूढ़ वाला बात के मुंह नहि आ रही। देखी हे, तऽ बड़ जे जुआनी के एहमान हो ने, से चुरकी पकड़ के 4-5 बेरी धोबिया पाट मारि देबो हम, से बात बुझ रहा। तोरा जोरे हमरा भाषण करे के टाइम नहीं है। नहीं नहीं नहीं, बता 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 बता। कथी कहै छथिन? बता बता, मार तो एक तोरा थाली सबके उठ के पानी पिए सके कि केना रे? खियौने पियौने छै तब ने है के वहां। पहिले मारू। खियौने पियौने चल तऽ केकरो खून कऽ देतै। नहीं तो बूढ़ कह वाली के ई? ये ये आय! ये मारब नहि, नहि। उठि के पानि नहि पियत, कहि दियौ मुंह बंद करे के लागी। नहीं तऽ बूढ़ पुरान के बूढ़ पुरान नहीं कहती तऽ हीरो हीरोइन कहतै। फेर बैठते छियै? चलू नहीं, फेर बैठते छियै? नहीं बजबे, चलू। हमर पुतहु रहितियै ने तऽ एहन मारि पटका दैतियै। जे मारबो ना तऽ धतिया देबे छौड़ा, से बात बुझ राख। लड़ाई झगड़ा करे के मन रहत। अखनी लड़ाई जे झगड़ा। अखनी जे अपन पुतहुआ रहितियै तऽ मसमसा दैतियै हम, दोसरे के पुतहुआ छलै के खातिर। अहाँके हम पीत लड़ैया अहाँ पर, अहाँके कहलक जखन ने तखन तऽ 3-4 पटका मारि देती एकरा। भाइ छोड़ू न, चलू। चलू। ओकरा से मुलाकात होतै। निकलि गेली ओ सब। ये बाबू धोखा से हमरा बजा गेला आ ताहिमे झगड़ा केना करै छलैया। तोरा धोखा से बजा गेलो? तू तऽ हमरा ओहि बुढ़बा से मरबा देबे, पहलवान आदमी देखी छै केना रहलियै रगड़ा करी। सुनू ने, हम कथी कहै छी, अहूँ जिम करू आ तब ओहि बुढ़बा के उठा उठा पटक। तोरा बुझाइ छौ देह हाथ से जिम करब हम? चल। से तऽ नहि लगै छै। आओ बैठ बैठ बोला। सब दुखाइ है। आ, गोर दुखाया? अच्छा नहीं कोनो बात, पुतुआ के कहबे ने साँझ होता लागे। हँ, तेल लगा देती ने तऽ ठीक भऽ जेतै। बोला। हाँ बाप, कहा ना, कथी भेलो? अरे कह पड़ते आब रा हमरा कोनो चीज मताए रे एलुओ, हम एलिए घूमि के बाहरा से तऽ कह पर तब तू बुझबा ये। अच्छा नहीं कोनो बात। आ कतऽ गेलियै? कनि पानि दिअ, प्यास। रुक न माय, रुक न, दै हो। आ कतऽ गेलै नहि सुनै छियै? अइली। दो भैया नहीं आओ ना, बुझाइ गोर में जता बनायल हवा। माय लगी, माय लगी, पानि लगे बाबू लगी। हाँ, ये ने बुझ पड़े चल ये बात। चल, ताले हम माथा टाइम छी तऽ नहीं होतै। माथा के दाबी, गोड़ बड़ दुखाइ, साँझ के कहियो ओकरा तेल गरम करके हमरा कनि लगा देतू। होते। हाँ, होते। कनि ओहिमे के लहसुन धऽ देला, बुझलिए, लहसुन पर ठेही उतरि जाइ है। होते, हम कहू तोरा पुतोह के। आ ओना रौदो बड़ छलियै नहि? देखी तऽ ई पानि लाबऽ गेली कि कल धसबऽ गेली, अभी तक नहि एलै ने, सुनै छियै? बड़ सुस्त हो रो, कथी कहै छै, पहिले जन्म में ई बुझाइ गनगुआर रहो, बुझलिए, आइ जन्म में आदमी भऽ गेलो। बाबू भरि दिना करिते रही नहि, लेकिन करबे करियौ हे। जर जुआन है तऽ करतै उ, नहि तऽ के करतै? अरे हमरा कोई ने कहै छलै, हम अपने मने काम करियै। वा माय, पानि पी, पानि पी, पानि मदार कनी करने हाव रे। हमर माय जे छलै तऽ हरदम एनी टाइम पैना रखै छलै बना के हाथ में, आ जहाँ जे एकरा देखै छलै आ प्यार में कथी उ जे छुन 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 बजैत रहे पायल, से पायल रहै छलै एकरा पेरौने। उ बजै छलै तब तक बुझै छलै कि काम करे, आ कहूँ जे उ बजनाइ बंद सुनि लै छलै, उ बजनाइ जे नहि सुनै छलै तऽ धैले करची बैठा दै छलै। ओ कोन कथी के करची है? उ जे मसाला गाछ के जे ठाढ़ि पात होइ सोटल साटल, हाँ। से लऽ कऽ मारै छलै एकरा। केना ये? कथी है? देखी देखी। आब कथी भेलै? एह रे, साफ बासन रे, साफ बासन। देखू। ले ले। उखड़ दियौ मुँह का गिलास लग के। पीऊ न, लाइट दे, पीऊ न। आँय, देखी नहीं हवा कि कथी पड़ले नहीं पड़ले, गेला हुंड लेखा गेला बकुंड लेखा लके आई। अच्छा टेंशन नहीं ले माई लग उहे सब खातिर डटैत रहै छियो ना त तोरो लगैत होत कि my बदमाश है। हमरा था ही माई तू खराब पे काम लादत बही। हां निमन कर दो हम कैला डटब। पिया पी एगो बेर देखलो कि नहीं? देखलियो नहीं है पियू ना। वह देखी वह पानी दऽ देलकै हाथ में ठरुआ गेल। पानी पी के कथी पीबे आब? अच्छा ठीक है जो ना चाय बनाबे ना मोरे कुबी से थुथुना फोड़ देबो जो हाल से ना गेलै। कथी कहै हो रे? नहीं कथू कहै है बनाबे चाय। कहलिए बाबू एगो काम छै। कथी काम कह ना बेटा? कहलिए कनी घूम फिर के मन भ गेलै से मेला तेला अभी है कनी कपड़ा लेता किनती। तू अपना ले कपड़ा लता किनबे? हाँ तो आता रंग बिरंग के जींस पैंट देने हो के तो कथी आप लेबी तू? नया नया ओइ दिन गेल छली घुमै ले अपना सब देखरो ले ले धो कपड़ा किनबो नै केलै। अब फलर होई तै दुआरे नै पहिरै छियै। अच्छा ठीक है ये फिटिंग करवा देबे अहाँ। की जे बाबा फिटिंग करबा रह दह ना। नहीं नहीं फिटिंग नहीं होते ना तू चेंज कर दे रेडीमेड वाला उ चेंज कर देते दुकान में। अच्छा नहीं कोनो बात हम चेंज करवा लेबे। कहली का हमरा 10,000 रुपया द दिता ना तो हम सब कुछ किन लेती। 10,000 के तू कथी लेबी रो? देखो अब हम जब भी मेला देखा हमरा साथ साथ हमर कनियो जतै तो ओकरो लाइक देखियो अपना सब के लिए एनहर घूमै ला आ ताले पुतहु अहाँ के डिमांड क देने एकरा ला। नहीं नहीं 10,000 रुपया ओ नहीं डिमांड केने हम अपना मन से कहै छी। झूठ नहीं बोल बेटा। ये एकरा कुछ किने के मन छलै त अपना आर के कहै छलै से किन के लाइब देख लागी आ ई अपने ढोआ मांगे जा बात कोनो नहीं हेता ओहिने मांगे है। इएह बात त कहै छी कि बेटा हमरा ला झूठ नहीं बाज। हे त बाबा बुझबे करै छ त तोरा पुतहु लागेल भाई। ए 10,000 रुपया। हां 5,000 के हमर 5,000 के ओकर आ जे ढोआ से उ बढ़ती नै त ओइ लके मेला देख चल जेबै। 10,000 रुपया लेबे? हां 10,000 कमे नहीं छियै त है 10,000 होबी कमे ने 10,000 से त हम बेसी होबी कमा के तोरा देने। ए त बेसिए कमा के देने हबे रे सार तू हमरा से हिसाब लै छियै। हम कहाँ हिसाब तोरा से लै छियो? तू सब जे जाइ छा घूम 10-10 हजार रुपया खर्च करै छा 20-20 हजार त हमरा 10,000 रुपया द देबा त की भ गेलै? से बात तो हम सब जाइ छी त 20-20 हजार खर्चा करै छी 10-10 हजार। देखियो ये बुझि गेलियै कान भरा गेल है कान भरि देना है सार 10,000 रुपया तोरा तो 10 पाइयो ने हम देबो। ए ए चाय बंद करो नहीं आती चाय ताय। कथी कहै छियै? नहीं आती चाय ताय बिन करा चाय बंद कर देता। आ कथी कहली रे? भीन क दे। तोरा भीन क देतो? हां ककरा से भीन होबे? तोरा सबसे। अच्छा जो तू भीने छै भीने रह ओहने भीन भ जबो नून तेल से जगह जमीन तक आ बैंक बैलेंस तक सब में आधा आधा करा तब भीन होबो। ए सार तू हमर बेटा छै कि हमर भाई छै से सब चीज में तोरा आधा आधा फाट कर दियो मार दो एक थप्पड़ की ने। भाई तो नहीं छियो लेकिन बेटा छियो। तो बेटा छै त बेटा जिका रह बुझलिए। बर रग हो आ बर घर वाली पर 20-20 हजार आ 10-10 हजार उड़ब के जे सेहनता लागल हो त कमा के उड़ोग बुझलही। अरदने छियै। कथी तोहर बाव जे रहो से कथी सब संपत्ति जे एते कमेने धमेने त मरलो त लके चलि गेलो कि तोरा सौंप के गेलो? मरलै तब ने। हां त मरलै तब ने हमरा दुनू प्राणी के भेलै त जहिया सार हम सब मरि जाब तहिया भ जेतौ तो। ए त मरलो तब तोरा सब के भेलो? चाय में जहर फेटू दुनू के कहानी एक रति में खत्म कर दी छी। संस्कार बिसरि गेली संस्कार दिमाग नहीं है। आय आय देखा देखा कह दे बुढ़िया कथी कह दे रे? हाथ गोर समेट ले लागी। तोरा ई भेजा नहीं हो भेजा नहीं हो भेजा नहीं तो ओने हम बात करै छियै। ओहने बात कर छी चुपे चानी हमरा कहि कि सब कुछ फाटि दे लागी। कथी कथी फाटि दियौ तोरा? कथी अर्जने छी तू? कमेने नै छियै जितने टा से हम कमेने छियै। हां त कते कमेने छी? कतनो रुपया भले 5 रुपया देने छियो नै लेकिन देने छियो। आ सार ओते जे हम कमा खटा के खिया पिया के जुआन क देलियो से कत गेलै? से बिसरि गेलै। चुपे चानी लाबा ढोबा कथी फाट करा हम नहीं बुझै छियै ओते। सार बहू के चढ़ाल पर सीना में सीना लड़बाबै छै। हां हां ले त हां त लाना ई ना गिनिया के कहला पर बाप जरा लड़ाई तैयार छै सीना में सीना सटबै छै बड नीक लगे हां। आ गई तू चुप बड कह देले हमरा बहू के बात तोरा से नीम नहीं हमर बहू तोरा मन में किछु फाट करा जल्दी से ना। निमन हम नहीं करबू त नहीं कर अपने मने नहीं करबा फाट करा चुपे चानी। सर ई डेरवा जी का जे चाल बुल दै छै। हां सर गरई जी का मुड़ी घुमा देबो हम, से बात बुझ राख। तोरो हम कह दी छियो, चेंगा माछ लेखा जे बिलू में निकाल रहे छै ने, से सीधा हाथ धके हम गर्दन पकड़ के निकालबो बहरा, से बात बुझला। ले निकाल आ तू त हमरा गचुनी लेखा के करत लाता। तोर के हम घुमा दे छी नहीं हम अखिन के समझा ले न त बात ठीक नहीं होतौ, से बात हम कह दी छियो। कथी ठीक नहीं दे? हां जे मन है या सर हम पहलवानी खेलने छी या ल सर हम जे पहलवाने छी या। सर हमरा ला बेटा भक हमरा ला ताव देखाओ। हां त तहु हमरा बाउर भकेबा, हमरा ला ताव देखबा। ले साला फरिया ले हट हट दे बड़ा रुपया अपने मन तू ये ये ला। कथी होतै? छोड़ू ना, बचो त ये तो तोरा जे मन है ना से कर, बुझली? से कथी है? हमरा चाहिए। जो जो मुद्दा कर ग हमरा पास। मुद्दा? हां हम तो बाप ओते मुद्दा से करिया। तोरा मुद्दा नहीं करबी हम, जे ओने होतो लेबै ना से से करिया, नहीं होतो तो कमा के खियैयो बौके राग नहीं है। आय बुढ़िया बेसी नहीं बाज हमरा ला कह दी छियो। मतार के औरी देखेबी सर तोड़ देबो हम, देख ले। हम बुढ़िया और तो नहीं तो गर्दन तोड़ देबो बुढ़ा के हम। ले तो तोर ही त गर्दन देखी ले तो तोर ही त कहीं छोड़े लागे ले ले त कहीं फंसा देने छी सार के, कहीं फंसा देने छी कहियो तो छोड़बे ले। छोड़ू ना, छोड़ू, छोड़ दियौ ना, छोड़ दियौ ने कुत्ता सर मतार के माया लगे तै दुआरे हम छोड़े छियो। केना करे से नहीं जाना। बचुए। ऐ सीना में अखिन तो ओते ताकत है, तोरा सन सन बेटा फेर जवान क सकै छी हम। ये अखिन के है। ना कई लोग से चुपे चानी हमरा आय से काल तक में नहीं फाट करबा तो देखियो बात जो ठीक- ना, जो ना। बात ठीक नहीं हो जो तो ना ससुर ला, जो ना ससुर ला। घर में आज फूक देबो। हां जो ससुर ला, जो ससुर से कैला जाओ ससुर ला। हाँ। हां कैला कैला जलमैला ओकरे बेटी चढ़ौने हो ना, ससुरे के बेटी तोरा चढ़ौने हो कैला ना। उ चढ़ैतै जो वो ससुरे बस से- क्या बात एते दिन से कहै छलै त हम बुझबे नहीं करै छलियै, लेकिन आइ सब बात हम बुझलियै। बेसी लबक लबक नहीं कर, बुझले ए, कि तोर नहीं? कमैनी के बाप कोनो से- आस नहीं। बाप से कोई फाट नहीं ले है, बुझले कि नहीं? तोर बाप कमैनी से चला कोनो लिया। आस नहीं, जो अपन कमैया खैहा। ठीक है, हमरा नहीं के कोनो लागी आस। बहुते है, एते बहुते है, जो कथिया हमरा के लागी एते बहुते है, जो ना कमैया खैहे। हाँ, कैला नहीं ओइ ना। घर में कमैबै आ खैबै। हां तो रह भैया रहबै। रह एकटा घर द देलियो बेटा समय एगो घर नहीं। जनमल त हमरे छाने द देलियो एकटा घर। कैटा है? 6 गो हना है, 3-3 गो हना रखबै। अभी तीन है। तीन गो। अभी है। 3-3 गो सार दूटा घर से जे बेसी में प्यार रखबे तो वही घर में सार लटका देबो हम। लटका देबो। हमहु जाइ छी बरछी बनबै, देखै छी के ये बनबै। जो ना लागे ना कोन बरछी के आ बरछा के लबै छै। छोड़ दियौ नहीं लू फाट पति, अपना सब दू ढोआ केना कमाएब ना, से अपना और ला सोचू केना के अपना और ला पैसा रहत से। बुढ़ा पहलवान है मार देत अहाँ के। पहलवान ही त नहीं कोनो बात, हमहु पहलवाने के बेटा छियै, सार कहियो नहीं खसतै, तब देखेबी ओकरा हम। हम अबै छी कनी। कत नहीं जाउ कतौ। आँय? चलू घर में, हम नहीं लेबै साया साड़ी, हमरा नहीं चाहिए अभी ता। नजर में नजर मिल भी है, नजर में नजर। हमर बेटा नहीं सोचने छली कि मोगिया होते, देखै छै घरवाली कहे चलू त चलि जाए, घरवाली कहे एना करू त एना करे हे। ठीक है, एक दिन अपने दिमाग खुलते ना तब कहती माय के तू ही सब निमन कहै छै। जाओ अपने से चाय बना के लाबि लिअ। अब हमरा अपने बनबऽ पड़तै ने। असकती लगे अहाँ के नौकर राखि दियौ। अखनी छोड़ दियौ, अखनी हम असकती नहीं भेल छी, जहिया नहीं करे वाला रहबै ना हाँ। तहिया। अच्छा नौकरे राखि देब। नौकर लागी ढौआ रखतै आ हमरा सबके दै लागी नहीं। बो बात वाला सबके लागी हमरा ढौआ नहीं रहे। बना के आई के केकर बात करी से त भगवाने देखित होतै। सर बाप से टेरही करबे बहू के बात सुन के त की तोरा हम छोड़ब, बड़ दुख देने सार हमरो बाप। हमरा त कांच करची लऽ के दगै छलै आ सार के एकरा दी बात कहलियै तै ले हमरा जरे सीना में सीना लड़बै छल।